मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। बाँहि आओर दुखाइए हुनकर गुंडा फटकैमे लगा दैए हमरा। माथा कान दुखाइए एकदम, देह हाथ एकदम दुखाइए, तर तर फाटैए हमरा। आ तब हमरा गुंडा फटकैमे लगा दैए। एहिसँ मरि जतियै ओहि जिनगीसँ से नीक हेतियै। आइ कान आँखि नहि सुझैए। कथी भन भन अहाँ करै छी ये? सबटा गुंडा हमरे आँखिमे पड़ि जाइए, सुझै नहि यऽ हमरा। तऽ आलू के चश्मा लगा ने लू, नहीं सुझाइए तऽ। ए बोलिया। तखन से एतना गुंडा ने फटकैले। कथी लए कखन तू भनसा एना होतै? कथी लए तू एना बजै छ? बूढ़ भेलियै। डेन कथी लए पापड़, एना बजी है? ई सब ई सब दुखाइए। ओहने ई सब दुखाइत रहे अहाँके, ओहने की दुखाइत रहे। करबै? ओ छोड़ा कतऽ गेल छै, नहि गेल छै। फटकू ना, आबै छाड़ा से नहि कोन छै। मतलब, छाड़ा से कोन मतलब से ना। ले ना, तू जेना कहै छह ने तेना हम करै छियै ना। जतियै ओहि तऽ जिनगी होतै। ओहि जिनगी से मरि जतियै तऽ एहिमे नीक हेतै। उहे नीके होतै, मरो ना ना। जाओ। हमरे करबै तऽ हम? माथा पर का बोझ हटतै ना। ओहि जिनगी से मरि जतियै तऽ एहिमे नीक हेतियै। ई कते घोसले हियै की दुओ बाबा? कता ई बाँहि दुखाइ, ई बाँहि दुखाइ, ई बाँहि दुखाइ। हमरा की मारै छ? जेना हमरा मारै छ तेना तोरो मारतौ। ए, मुँह में उड़ी ना, प्यार तोरो रखने है। तोरो पुतौ मारतौ तहिना। हमरा तू मारै छ ना तेना तोरो मारतौ बोरिया। हमरा की मारबह तू? भगवाने मारना छै। भगवान की करबै? काम करू जल्दी, ओते बतके हानि झाड़ू। छटकै हेबा बतका अहाँके। नहि सकबो हम फटके। ये फटको हँ? कथी पर छी अहाँ? बाँहि दुखाइए, बेसी निको झुको नहि करऽ हमरा। ए, हम कहि दै छी ल। बेटा जे आयत ना एको शब्द जे बोली ना तऽ मुँह में ठोसरी दे दे मारि देब हम। हाँ हम तऽ बजबे करबै, तू मारि दह किछो कर। हाथे तोड़ देबो बुढ़िया, हाथे तोड़ देबो तोहर, मारि देबा। कहाँ छी? कथी लए बहरिया ना करै छौ? उठो, उठो। ए, कतऽ जेबै? उठू ना, उठू। आँय? हाँ, उठू ना। तकरी से तू मारै छला हमरा, अखनी सूप छिलै छ। बाप रे बाप, कते काम अहाँ करै छियै? देखै छियै बुढ़िया बैसल है, ओकरो जे कहै जे लाबऽ कनि हाथ बटा दै छियो। आइ गे। हाथ टूटल है। ये कोरत तोरा माया धरे के ना हो कोन के तू बूढ़ छै एगो है उ ये पुतोह देखै छी ओकरा मन खराबी कनी है ओया तू बैठ के तू अथी करै छी। एकरा कोन दुख रो हमर देखल बा। नहीं। बारे अखनी हमी फटके चलियो सूप छीन हे, तू लेलको। चुप फटके तो रहले एक आदूरी ओया देखै छी उ फटके तू केना फटके छै। देखी तो बा हमरा देह में आँख मुँह में देखी। ये तऽ हौ तोहर भागल। आँय? देखै छियै? भगवान छियै बरे। कते बात आँय? लगा लगा के छीन लेलको अहाँके अखनी सुबह भीड़ गेलो फटके ला। हे, आ कहि दै छी ना करे ना पसार हमरा घर में जाओ और बात ए छोड़ू अहाँ, अहाँ छोड़ न दियौ, छोड़ू नहीं अहाँ। चाउर नहीं है, भात करे लागी फटका। गे फटाखी ना, के फटाखी ना खाइ छी भरि दिन में 3 बेर। बोरिया के बात सुनै छी? ए तऽ तोहर बात सुनियो झूठ फूस के बात नहीं। बोरिया के बात सुनै छी ना, हमरा मारै छी ना दो परानी मिल के। एकरा से जीतबै? आँय? जीतबै एकरा से? देखे रे, देखे बोरिया कौनी ले के मारै छौ। चुपू नहीं अहाँ। देखी जी कहते ये गुट्ठा में घर में हम नहीं रहबे, लाउ चुपू ना। चले जी। ए अहाँ कैला जाए जते उ कि आब ओकरा घर में है कथी से रहतै? आई चुप गुट्ठा रह। भी है। ना ओकरे ले के राखिह। के तू देखबे? बुझली कि हमरा जतऽ मन हेतै ततऽ चलि जेबै। हाँ तऽ आब रहबे तू केकरा ले रहबे आब? ले ना। अब जो ने कतौ मैं ठहर जाइए। एहि जिनगी से मरि जेबै कोसी लाभ भए जेतै। कहाँ परान छूटी तू कहिया छूटतौ? पराने ने छूटै छै। पंडित जी से देखवा दियौ परान। भगवान की लिखना छै नहि लिखलो छै हम की जाने गेलियै। ये तो मेरा ना कटोला खाली पड़ी है जब बुझ अहाँ बुझ कैला चल जाए। ओते टेंशन मन खराब भऽ जाइ बैसू अहाँ। मन खराब भऽ जाइ छै तऽ देखी जा। आरो कहलकै की जे गे बेटा पुतहु के खुशी ना देखल जाइ छै तोरा। आरो बो ए! बो चीनी आ मैं पीनी। पीनी कथी? तू तऽ पूरे जहर छै। हमे जहर छै ना, दवाई आनि के खिया। एक दिन पीनी पीनी करै छै ओ हुक्का में भरि के पिए जबो। पी लिया हुक्का में भरि के। ये पर माथा दुखाए। माथा दुखाइ ए देखी तऽ गे अहाँके कहै छी कि कोनो काम धंधा नहि करू तऽ अहाँ तऽ औरा एकदम जी लए के चाट न रहिए बहू के। देखै छी देखै छी एक हे गे तोहर हम आब बर्दाश्त नहि करबै एको गो चीज, एको गो चीज बर्दाश्त नहि करू बुढ़िया। चम्मच में घोरि के पी लिह। ए देखै छी गे तोरा मन में हौ कथी? अरे हमरा किछो नहि कर छै। भीड़ होइबे? हाँ भिने छै। भीड़ होइबे? हाँ भिने। जो ओहि खोपड़ी में जो, खोपड़ी में आइ के खाना पानी दाना तोहर सब मिलतो, हुक्का पानी सब ओहि में रहिए। खोपड़ी में किया जेबै? हमर घर वाला के बनेला घर छै, हम अपना घर में। घर वाला तऽ चलि गेलै, घर वाला के धमकी दै छै। तू दो परानी निकल। कथी कर? हाँ निकाल देखबी तो। ओने बात सासली ओने। ए उठ ऐसे उठ। उठ तू। कतऽ उठ रे। जेबै? हम कतौ न उठ न जेबै। उठ न मतारे छै कि कथी छै तू? दुश्मन दुश्मन हम छै। कतौ न जेबै। उठबे कि ना? हम कतौ न जेबै। अहाँ निकल आउ। तोरो के दुओ परानी। अहाँ उठू तऽ। निकल। निकल देखबे तो। जो दुओ परानी जतऽ मन। घिनाइले हमरा अंगना में तऽ कहि दै छियौ। बौ जे अहाँ ओकरा जे तू कुछो कहि देली एको गो बात तऽ कहि दे तू ठीक न होतौ। बौ जे जे खजो से से कर, बाद में पछतेबे बेटा। तऽ तोहर बात कहिए हाँ, ना रे नहीं रे, बौ के बात पतिया ना रे। जमावरा करियो। बौ जे कहतो न से करिए। के तू चुप ले। हम 10 गोरा के बैठबै छियै साँझ। तू चुप ले के चुप ले। कहबै मोगिया 10 कोई के बैठो भी निकाली जै दिन 10 कोई हमरा घरे चलि एलौ ओइ के बिहान बेले से बस बान्हि देतौ उल्टा बान्ह समाज आ दे चोट ऊपर से। बदी छी होश तऽ हेबे ने करै कि कथी बदी छी। न जो न ललमनी के ठोक। ए सुनू अहाँ कहाँ छी? घर जा तो नहीं है खौना फेर कथी ला पसारी है। अखन हम मारलिए से कहता, अखन हम गाड़ी देलिए। सुनते नहीं रहे, सुनते नहीं रहे कर छुट्टी नहीं। कथी ला खाना पसारी छियै? सुनने नहीं छियै? चूड़ी चमकौआ वाला चूड़ी पहिरतै। चुप फुटनिया नहीं चुप हम चल जाइ छी। असगरुआ भैया की कहब, काकी के भौजी मारैत रहे। कथी? हमरा रहल नहीं गेल तब हम तोरा कहलियो। हमरा माय के सही कहै छी तू रे? तू कहिया देख लेली रे? हम ओ तो देख लियो अखन। हमर परिवार छली मारी ओकरा रे। हाँ। अरे सच्चे कहै छी कि तू हमरा ठकै छै? बुढ़िया बड़ रह काने, हम कथी ले तोरा से झूठ बाजबै छै? भौजी जे करै छौ बड़ खराब करै छौ। ल ठीक छै, हम जानिए कहब। कथी हमरा बुझाइए वास्तवमे कुछ गड़बड़। ई मौगी हमरा झूठ फूस के कहै छै कि नहि जाय पड़ली घरे। माय अरे बा माय गए चुप त के माय जे चुप है ना माय। कथी भेलु गे? गए सुन न गए गे सुने न कथी भेलु गे माय? गए सुने न कथी भेलु तोरा के माय? नहीं कान है तू जे कानै छै तऽ सुने न कथी भेलु तोरा? रे हम जन्मने छौ तोरा, तोरा तऽ बोरिया जन्मने छौ। जो न बोरिया के पूछिया बोरिया की केलको हमरा मारलको। कैला तू हमर बात थोड़ी पतियाबै छी? नहीं पतियाबै छी। चूड़ी बोल सब निकालि लेलको तोहर बोरिया। बोली कि तोरा पर हाथ उठालको? अरे मुलका मारलक, एकरी एड़े एड़ मारलक, मुके मुका मारलक। आई के तोरा? अरे जो न बहू के जन्मना छी तोरे जन्मल हाथ छियौ बौ, कोनो हमर जन्मल छी? हमरा जहर आनि के दए दे, हम पी लेबै मरि जेबै। अहू टिनका समाज देखलक गै! मारैत। ए सुनते गए मार बुझली? एकरा त बाप रे बाप, घर में की करे पर लागल हम नहीं जानत। ए सुन ले गए, रुक माय रुक, अस्थिर रह तू। ए के सुन कथी ले रे गए। तो भेंट भेल छी कहै अहाँ। छौ हमरा सुन गोर त- जात आ गे। से कहै छौ। तोर एते हिम्मत जे तू हमरा मतारी पर हाथ उठेबे? हम का मारले बुढ़िया? हमरा मतारी झूठ कहै छिके? इले इले हमर मतारी झूठ कहतै? तू अपने घर के झूठ मूठ बोल के हमरा मतारी के दशा तू करवाने छे हमरे हाथ से? बुढ़िया तो चुगली ओने लारत रहे। देखी जा, निकल निकल। हम कतऽ निकल। जाउ? हम तोर कतऽ घर निकल चलो। हम नहीं जेबै कतऽ। तोर ना ना जातो घर से। तोर बाप के घर ना, हमर मतारी के घर है। तो हमरो तो घर है। तोहर घर हौ? हाँ। तोहर घर गई ओए माय जगह सास के जो तू दशा करवाने छे एगो बेटा के हाथ से, तोरा तो गोरी फुटतौ बुझले? हमरा कथी ला गोरी? बदले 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 देखबे तो। तू हमरा मतारी के गला दशा करै छै से कदा है नहीं करै छै तो देखबे तू, तोरा हम खुंडी खुंडी काट देबो। कोन बाप बचतो? कोन बाप बचतो? कोन बाप बचतो? अरे बुआ रे, सुन न, सुन। छोड़ ना, मारि देबै आई हम। ना, छोड़ दे। ना छोड़ दे, मारि देबै आई हम। घर के इज्जत छियौ, छोड़ दे, नहीं मारी ना। घर की इज्जत है ये? बुझली, नहीं मारी एकरा। ये हमरा घर के बेइज्जत बना कऽ देलक। घर के इज्जत छै बोरिया के। करे तू अपने से समझा बुझा के कहब बुझली। देखलक के जाइत भाई गई। सब देखलक के मारे सोच हमरा। सोच कर देखी केहन तू ही दशा केली ना ओकरा। ओकरा तऽ बेटी जकाँ पुतोह नहि मानै छै, बेटी जकाँ मानै छै, ताहि पर हमरा देलको एकदम गोलि। लाज लगै छै एको राति? बुझली कि झूठ फूस बोल के माय हमरा रहू तोरा दशा करबित। पूछी से रोड लोग गेलो देख के ये बाटा ओ लोग का मान दै छियौ ताहि गई लाज न लगै छौ कनिको? हैं? देखी कहै कि गोर देखी जात माय के कया केहन है। की कहू, गोर जात हमर ना के जात चूड़ी निकालि लेलको हाथ से कहीं गई। निकल अंगना से। का ना कही हो बात झूठी के हमरा मतारी के तू दशा करेबे हमरे हाथ से जो गई। तोरा तोरा तो देखिए तोरा जुआने में पिलुआ भरतौ। देखै छी मतार के बाप तो केना उड़ी कर। गई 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 लीला जी रे। चोट नहीं लगी है। चोट नहीं लगी है। तोरो ऊपरी से बहै छै हाय। बुढ़िया खाली हेतै दादा करा। तकबे तो निकल, एना कर माई, ई ले सुधार तो निकल, निकल एकरा घर छोड़ से, दे, छोड़ दे, निकल, घर के निकाल। कहै छौ। छोड़ ना, कथी तू कहबे? आब एक चोटी माफ कए दे। एक चोटी माफ कर दी हेबे एकरा। पूछी ओकरा आब की करतौ से। गई आइ के बाद तो करबी एना कहियो, कहियो करबे जीवन में? पूछी। बोल। तू बोल ना। तू चल जाइ छै ने बरे, हमरा कोन कोन न गैर। गई करबी कहियो, कहियो करबी आइ? छिपा मके भात देतो ना के छीन लेतो छिपा के। छीन ले, पहचान ले केहन आदमी छी हम के। तू चुप है ना बुढ़िया, समझाइ रहल छी ना हम। लात लए के ना के ठेल देतो हमरा। तो तू कुछ कहबे ना, तने ठेल दे तो। ना। जब ये लात लगे तो दे मुंगरी बदले तू मतारी के कुछो जे आइ के बाद औरी उठल तो सीधे आँख निकाल लेबो हम। आ क्रिया खा ले कि हमरा मतारी से तू ऊंची ऊंची आवाज में तू बात कर ले कहियो तो। अहीं के गिरा खाइ छै, हम नहीं हम टोकबै। चल जो घर में खाना बनो, जा खाना के काम कर। अब तोरा हम कहि दै छी माय, एक रति से कुछो नहि, बजै हम छौ। नहि बुझबौ तोहर बात, तू ओकरा से गलती मना तब बुझबौ बात, न तऽ नहि बुझबौ हम। गए सुने मारा। हँ। ये मारा, ये मारा तू। आब गेला तू मुख ये मारा। छी। कथी कहै छौ? आब कथी? कथी कहै छौ? सुन। तू कहि माफी ओकरा। मांग, माफी मांग हमरा मतारी से। हम तऽ कहली ना हम। माफी मांग, गोर पकड़, गोर पकड़, न सीधे चपली आबू हम। आइ दिन से हम टोकब। टोका हमरा। टोकब ना, आइ के बाद और काम नहीं करब हम। टोकब कथी के? मारही नहि, गलती मानै छै, मारही नहि यार। मारही नहीं कही, आइ के बाद माय हमरा माफ कर तू, कोनो गलती हम नहीं तोरा करब। तऽ सब दिन हम कहबे बेटिए कि जकाँ चपली आइयो हम। मानै छियै ने, तू यार लए कऽ हमरा एना कऽ धकले। कह। आइ के बाद हम नहीं आगे कोनो बात कहब। उठ। माफ कर दू। उठ, उठ, जो घर में जो, जो घर के काम कर। आ कहि दै छी बुढ़िया, तोरो एक रति जे बचतौ तो छोड़ी है ना, सीधे हम छियौ तोरा फ्री कर देलियौ, सीधे मुँहे मुँहे मारे लगिए। दोसर मतारी जकाँ नहीं आ पुतहु जकाँ नहीं तू ओकरा रखिए, कहि दै छियौ। हमरा जे मारते तऽ? तोरा मारतौ तऽ के तोर बेटा मरि गेल है? मरि गेल है के? सोझे हम चाँप चला के मारि देबै। से सुनै छै की? सुनी, ओकर बाप सुनतै नहीं होतै तऽ ओकरा बाप के फोन करके कही लऽ जेतै अपना बेटी के। हमही कहबै, समधी से हमही बजबै। तू बड़ बजै छै, तोरा से बोलनाइए बेकार है। ले समधी जरा रे, सुन ना रे।